नमस्कार, हम रिपोर्टर भगचोनहर, जेकर कोई जोर देवला नहीं छै धरती पर। तो आइ हम जा रहल छियै बिहार के लाल से मिले, जेकर कॉमेडी देख के अहाँ के हंसैत हंसैत पेट में दर्द भए जाइ छै। ये लिए हमरा से रहल नहीं गेलै, तो चलू आज देख लिए हमर जोर देवला कितना टैलेंटेड बच्चा छै। तो बनल रहू अहाँ सब भगचोनहर रिपोर्टर और टावर तो न्यूज के साथ। और तैयार के जरा संभल संभल के जावे है कोई ठीक नहीं, पता नहीं केकरा ई हंसा के मार देते। हाँ, जरा संभल के रहे, घर में तो कोई नहीं लखा दे। अहाँ सबके बता दिए कि यह उ घर छिए बिहार के लाल के, जेकर कॉमेडी देख के आज तक 265 करोड़ लोग के पेट में दर्द भए गेलै, जे अभी तक मायागंज हॉस्पिटल में ओकर इलाज चलि रहल छै। तऽ आइ ओकर इंटरव्यू जरूर बनै छै। देरी कोन बात के छै, ले ला इंटरव्यू। नुनू, लाइव चल रहल छै, तो सबसे पहले तू ई बता कि तोहार नाम की छियो? हमरा नाम हमरा के तोरा के न बतैहन। हैं? तऽ बड़ा ई तऽ बड़ा टेढ़ बच्चा बुझबै छै। अच्छा अच्छा नुनू, ई बता तू बड़ होइके की करे चाहे छी? शादी। नहीं नहीं नुनू नहीं, हमर कहे के मतलब छै कि बड़ होइके तू बनल की चाहे छी? दुल्हा। अरे केना समझी एकरा? अरे अरे, हमर मतलब छै कि तू बड़ होइके तू की हासिल करे चाहे छी? दुल्हन। अरे अरे, हमर मतलब छै बड़ होइके मम्मी पापा के लिए की करबी? पुतहु अनबे। अरे चिल्लर मारा, समझै छी किया ने? देख, हमर कहे के मतलब छै कि तोहर पापा तोरा से की चाहे छौ? पता। हे भगवान, हे भगवान, हमर तो दिमाग खराब क्या देलकै ई चिल्लर मारा ने। अरे तू ई बता, तोर जिंदगी के मकसद की छौ, मकसद? हम दो हमारे दो। हैं? मकसद तो एकर ठीक छै। ठीक त छबे कर ले, लेकिन तोरा मकसद की छौ? हैं? हमरो मकसद? हमरा तो 5-6 गो बच्चा छै, आब एकरा की बतैये कि हमर मकसद तऽ खत्म भए गेलै। हैं? एकरा से बढ़िया निकल जाइ छी एहिठाम से। अंकल, बताबो न तोरा मकसद की छौ? मकसद चाहे जे रहे, लेकिन बच्चे दो ही अच्छे।